नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, मनीष झा जे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी धनसा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के उम्मीदवार छथि, एहि संगे संगे पार्टी के राष्ट्रीय प्रवक्ता सेहो छथिन। हुनकर एकटा बात एलियै जे ओ अपना क्षेत्र में प्रचारक क्रम में कतौ पर्चा नहीं टसता। ओ कहलखिन है, हम अपना पर्चा के माध्यम से जनकपुर के गंदा नहीं करऽ चाहै छी। जनकपुर एक ऐतिहासिक शहर छै, धार्मिक शहर छै, पर्यटकीय शहर छै। एहिठाम एहन जतऽ ततऽ गंदा भेलासँ बहुत नकारात्मक असर पड़तै, एतऽ पर्यटन में नकारात्मक असर पड़तै। ताहि दुआरे हम चाहै छी जे ई शहर सफा रहे। हम पर्चा पम्पलेट जतऽ ततऽ देवाल सब पर नहि साटब। आ ई जहिना विचार एलै, बहुत प्रशंसा भऽ रहल छै। हमरा होइए जे विभिन्न क्षेत्रक लोक सब एहि बात के प्रशंसा केलखिन हेँ। जनकपुर में तऽ जे प्रशंसा भेलै, काठमांडू सहित बाहर सेहो जे छै से बहुत मनीष जी के प्रशंसा भेलै। आ मनीष जी एकटा युवा छथि, आ एकटा हिनकर जे विचार छै से अपना अपना जगह पर छै, लेकिन ई जे बात ओ रखलखिन हेँ जे हम कतौ देवाल में पर्चा नहि साटब। आ जनकपुर में जे देखबै जे एखन के जतऽ ततऽ पर्चा सब टाँसल छै। फेर की होइ छै, पर्चा टाँसि दै छै आ ओकरा किछु आदमी की केलक, आधा फाड़ि देलक। किछु आदमी अहाँके बढ़िआँ जकाँ पर्चा नहि भेल तऽ हवा बिहाड़िके कारणसँ सेहो पर्चा अहाँके उड़ि जाइ छै, हटि जाइ छै। तऽ तेहन समयमे ओकरा जे छै से मनीष झा के जे विचार आयल है, सोच आयल है, आ एकर कार्यान्वयन सेहो देखल जा सकल छै। 2-3 दिनसँ जनकपुरमे हुनकर सबके कतौ पर्चा नहि देखल जा रहल छै, कतौ नहि छै। ग्रामीण क्षेत्र के बात करब, 2 दिन में जनकपुरे में छलहुँ हेँ, ग्रामीण क्षेत्र में एखन हम नहि गेलहुँ हेँ 2 दिन से, तऽ ग्रामीण क्षेत्र के बात नहि कहि सकै छी, लेकिन जनकपुर में हुनकर ई बात लागू भेलैए। हाँ, अथी सब छै जे अहाँके बैनर सब छै ठाम ठाम, ओ बैनर के विषय में कहि सकै छियै जे बैनर जे छै निर्वाचन आचार संहिता में के कते पालन भऽ रहल छै, ई एकटा प्रश्न भऽ सकै छै, एहि पर अहाँ बहस कऽ सकै छी। लेकिन पर्चा पर्चा के लऽ कऽ जे छै से हुनकर बहुत प्रशंसा भऽ रहल छै। ई नीक काज छै। हुनका संगे दोसरो पार्टी के एहन चीज करक चाही, कारण महीनो दिन तक जनकपुर में वा जतऽ जतऽ चुनाव होइ छै ततऽ गंदा लागल रहै छै। एहि देवाल ओहि देवाल, लोक नीक नीक घर बनबैया, ओकरा अहाँके रंग पेंट करै छै। जानकी मंदिर होइ या आओर होइ, सब ठाम लिख देलक, अंट संट लिख देलक। अंट संट के अर्थ भेलै अपना पक्ष में प्रचार कऽ देलक। पर्चा तासऽ के या पर्चा साटऽ के अर्थ भेलै जे अहाँ जनता के ई कहै छियै जे हम अपन पक्ष में मतदानक लेल आग्रह करै छी, हमर प्रचार करै छी। प्रचार के मात्र पर्चा माध्यम नहि होबाक चाही। प्रचार के लेल डोर टू डोर, घर घर में जाकऽ लोक सब संगे भेंट घाट करै छियै, चौक चौराहा पर अपन बात रखै छियै, विभिन्न संचार माध्यम के माध्यम से सेहो अहाँ अपन बात रखै छियै जे हमरा पक्ष में मत दिअ, चुनाव करू। खास कऽ निर्वाचन आयोग सेहो अपन कहि रहल छै जे सब आदमी घर से निकलू, वोट करू। एहन बात सब भऽ रहल छै, पर पर्चा जे साटि रहल छी जतऽ ततऽ से रोकबाक जे ओ प्रयास केलखिन हेँ मनीष झा, ओ बहुत प्रशंसनीय छै। एकरा प्रशंसा करे पर जे नीक करै छै तकरा प्रशंसा करबे पड़ै छै। दोसरो दलके हुनकासँ प्रेरणा तऽ भले ही नहि हो कही, लेकिन अहाँके एहन काज केलासँ बढ़िआँ हेतै कि तेहन एक बेर सोचऽके लेल हम आग्रह करै छी। आ ई नीक काज छै। गन्दा बनाबऽ नहि चाही, जनकपुरके सफा राखू। ओहिना अहाँके जाहि रूपसँ सफाइ होबाक चाही से जनकपुरमे सफाइ नहि भऽ रहल अछि। आ जँ जे सफाइके समस्या अइहे, एहन समयमे ई पर्चा पोस्टर सबसँ गन्दा जतऽ ततऽ भऽ सकैए। ताहि दुआरे सब गोटेके ई काज एक दिस मनीष झाके प्रशंसा छै, दोसर दिस औरो पार्टी सब करे से आम लोकके चाहना छै, जेना हमरा लगैया। नमस्कार।